आय हौ काका। हाँ। अनसा के तो बियाह के दिन ठेक देने छो हा, आ बेटा पुतोह पैसा रखने छो कि नहीं? ये पैसा? हाँ। हमर बेटा पुतोह तो पैसा तो रखने है बियाह के लागी। से तो बुझली, आ बेटा के जे बियाह कइने छो 4-5 साल तो भ गेलो, आ बेटा पुतोह के बाल बच्चा कहाँ होइ छै एको गो? कनी बेटा पुतोह के समझैबो बुझैबो। आइए भौजी, हमरा बाबू ला कथी खुश फुसुर फुसुर बतियाइत रहै छी? ये कहाँ कुछ बतियली, अहीं के शादी के बारे में पूछली। आय बाबू, कथी के टेंशन लेने छो तू? कनिया तो ठीके बात कहे गे अनुसार। अठीबा के 4-5 साल भ गेलै शादी केला, अभी तक ला एकोटा धिया पुता नहीं भेलै, आ टोला पड़ोसा में सब कोई ताना मारे हमरा। हाँ से तो नहीं भेली भैया के। तो उहे दिया हम कहै छलियै काका, सबसे नीक धामी तामी से देखा दो एक बाजी तऽ ठीक रहतो। तो कथी कहिया, कते डॉक्टर लग गेलै, कते इलाज केलकै, तैयो ने अभी तक ला कथू भेलै। तऽ आब धामी लऽ जा एक बाजी। तू ठीक बात कहलक कनिया, हमरा आब इहे उपाय करऽ पड़तै। की विचार है अहाँके आइ? की विचार रहतै? डिवोर्स के बारे में कहने छली से कथी भेलै? ए, डिवोर्स दिया? हाँ। सुनू ना, कहिया एते पेपर से हमरा कहू ना। देखै छी हंसा के शादी लागल है, आ बीच में जे एहन एहन बात करबै तऽ शादी टूट जेतै ना। ए, टूट जेतै तऽ टूट जेतै, हमरा नहीं मतलब है। हमरा एतऽ से फ्री करू, हमरा से जब पटरी नहीं खाए है तऽ हमरा रफा दफा कऽ के स्वतंत्र छोड़ि दियौ। शादी के बाद अहाँ जे कहब से हम करबै, जतऽ कहब साइन करब ततऽ हम साइन कऽ देबै, लेकिन शादी भेल शांत रहू अहाँ। ठीक है, अंतिम बाजी हम कहै छी, अंतिम टाइम है, एहिके बाद शादी जना चट्टे भ गेलै ओहिके भोर वाला हमरा डिवोर्स पेपर चाहिए। ठीक है, कहि दे। जब भी कहब अहाँ राइते में कहब, राइते में साइन कऽ देबै। अरे बाबू, हमरा एकटा सबसँ बड़का टेंशन देने है, जखन तखन खाली पुतहु पोता कहिया देबै, पोता कहिया देबै, कैला देबै पोता? हाँ बहुते बजली है, अहाँके छुटकारा चाही ना? हाँ। छुटकारा मिल जेता अहाँके, शादी धरि रुकू। हाँ, वो हमरा कोनो शौक नहीं आता रह के। हमहूँ नहीं शौक यहाँ रह के। हाँ। सब दिन खिचड़ पिचड़। कथी भेलो, कैला होते झगड़ा करै छी? नहीं कुछ नहीं कुछ, उहे बातचीत करै। अरे अठीबा, कनिया के हम डॉक्टर से राज राज चेक कर बोली, तबो ने अभी घर में एकोटा धिया पुता भेल। सुन, हम जाइ छी तांत्रिक के बजबै ला, आ तू घर में सब चीज सामान आर ओरिया के रखने रही है। तांत्रिक के? हाँ तांत्रिक के। है कनिया, नहा सोना के तैयार होके रहा, अबे तांत्रिक घर में। देखलिए? हां देखलिए, ताहि दुआरे हम ई छुटकारा पाबा चाहै छी, हमर टेंशन भ गेलै। ओकरो तसल्ली होय दुनू मन कथी के। तसल्ली? दुनू बाप बेटा के कारण से हमरा टेंशन है, हमरा जल्दी डिवोर्स दू, हम नहीं रहे रोबे त। बीच में हम पेराइत छी। 5 साल भ गेलै हमरा बेटा पुतोह के शादी केला, आ घर में एकोटा धिया पुता नहीं भेल। चिंता केला करै छथिन, हम छी ना। आँय, धिया पुता नहीं होइ है तऽ कोख के पलटाबऽ पड़ै है, झाड़ फूक करऽ पड़ै है, इंद्रजाल के देख कऽ मंत्र जाप करऽ पड़ै है। बुझलखिन? हाँ। ओहिना नहि भऽ जाइए, केहन केहन राज राज जाइ छियै हम, हमरा बाइक से लऽ जाइए, कार से लऽ जाइए, कोखिया गोहारि करै छियै। हैं, हिनका आइ मन पड़लै ने। ई हम तऽ बहुते दिन से सोचै छलियै ग, हमरा दिमाग में तऽ ई बाते नहि एलै ग। हाँ तऽ चल, तखन चलू, लेट चलू। नहि भेलै। चल। फूल विभूत सब कऽ दै छियनि। एकटा झंझट कऽ दे तो। भौजी, कथी लए नीपै छी? कथी कहू, साहेबो में मेले नहीं, आ बुढ़बा के चाही बच्चा, गेलै तांत्रिक के बजावला तो दिमाग खराब कऽ गेल। हम तऽ फँसि गेल छी, हम तऽ कहिया निकलबै की जान गेलै, भगवान से मनबै छी लड़ू चढ़े। कथी बजै छी भौजी, हम तऽ बुझबो नहि कैली। हाँ, या। छोड़ू, हमर दुख के बुझलक आइ तऽ। कतऽ गेल अथी बा? की जान गेल कतऽ गेल सामान ओरिया। कतऽ गेल ओरिया के? वनडे गेलो। वो नीप देलियै, वो सामान सब ओरिया नहीं करू। तऽ हला लाइट के। हे, हल्ला नहि करे जाय जाओ, शांत भऽ कऽ बैठू, हाथ पर धोका सलाइ लाओ, सलाइ सलाई लाइट देता। बैसा बैसा, ठीक है बैसा। ले बैठै छी। से ल लई सर। अगरबत्ती लेसा ना सारे के खिया गुहार के रे चुका, हाँ चल फैला के बैठा जा पिला। हो धर्म की जय, ए बात धर्म की जय, धर्म की जय, हो पाप की छै, पाप की छै। हे बाबू, हे हमरा चिन्है छै? हे तोरे घर के गोसाई छियौ। जय गोसाई देवता। हे हमरा घर में सब गोरे हे मन से नहीं सुमरै छै। हे एगो पाठी, हे एक जोड़ा नुआ, हे सब चीज। चीज हमरा चढ़ो ना चढ़ा है देखी कोख में एकदम जोरे जोरे बच्चा खेलतो है सेवा कते नौटंकी बात है अतः साईं बाबू के मेले नहीं है आ कहाँ दुनी पाठी आ पाठी में बच्चा होएगा अपने मन ए, अपना गोसाई के है कमला गंगा है करा कह है घर के शुद्ध कर है साल भर के अंदर में है अठीबा के अपने मुने अठी सन के बच्चा एक साल में की बच्चा होते 10 दिन में डिवोर्स होए वाला हे कथी भन बनाई छी जो दुनू घर वाला घर वाली वैसा है, जा ना। सेवा तू का अच्छा। है कारनी के बैठाबै साइड है कारनी है तोरा कहै छियौ है जैसे पर सुतै छै है ई फूल लऽ कऽ है सिरहानी में धऽ दियही है सुबह भोर साँझ है धूप अगरबत्ती देखबियही है तोरा है 2-4 महीना के है अंदर में गर्भ में बच्चा भऽ जेतौ अचरा रे धर है ई अचरा में है ई राखि ले है कतऽ उठै छै बैठल रह आप कथी तोरा सबके जे भीतर में है है काहे कला है धिया पुता नहीं आबऽ के है है जेकरा हौ है तकरा बढ़ै छियौ कथी भरल है हमरा अब बर्दाश्त से फाजिल भरल हम कह दै छी अखन तो हम उठ के बवाल कर लगब प्लीज कने शांत भऽ के रहू न जे होई से होई दियौ बस 10 दिन के बात है कथी होते पैसे केना खर्च होई ना जल्दी जल्दी खत्म करो ऐसे कहूँ धिया पुता होते जे होई से होई दियौ आराम है बीच में है दुनू गोरा बैठ है नीचा मुड़ी गोत कऽ है नीचा मुड़ी गोत कऽ दुनू गोरा कोने देहबा पुरू गेलै है कोने देबा पछिमा गेलै हो कोने हौ देबाना गोरिला चढ़ल गढ़ने पाल पाल है कोने हौ देवर अरे लो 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 बच्चा भकाटा के बेटा कोख में भरि जुआ है तो कोन ढंग के पापी छै गई तोरा कोख में बच्चा दै छै तो ऊह करै छै आय मन से ले हाय सेवा खाइए ता तो बैठ तो बैठ हाय तो रही एगो पाठी गछ ने गोसा के हाय तो कैला ने देलही कैला ने देलही ओहि दुआरे एकर कोख के अकड़ लेने देखो तो पाठी चारोला से गादन धिया पुता है ओना होते तो कोई आई तक बाझिन रहती हैं हमरो ढोंगी बुझाइयो कथी तो हाय पाठी दही भऽ जेतै भाज भाज हाय काली कलकत्ते वाले घर के गोसाई के पाठी चाहिए बच्चा बहुत गहरा थी किनका निमन से नहीं नहीं नीमन से देख रहा है चिंता नहीं कर हटो हटो कथी कर छियै कथी नाटक पसारन छियै त हैं ढोंगी औरत कही का पाठी चरावला से कही धिया पुता भेलै 5 साल से हमरा दुनू गोरा में घर वाला मेल नहीं त बच्चा कत से हेतै हैं डिवोर्स लिया वाला छी डिवोर्स लिए वाला है आइ हो काका दुनू प्राणी इनका मेल छोहाय नहि अखन डॉक्टर लग जाइ छै अखन धामी लग जाइ छै मेल रहतै तब ने बाल बच्चा होतै तो तो हमरा कुछ ना पुराए अरे सर कत नहीं सही सब चले हमरा हमरा दुनू बरा मेला नहीं तो धिया पुता कैसे होता है पर पहले तो बात कर क्या हैं ढोंगी है झूठे की खांसी त पाठी त फलना ढिमका कत से उठा के लाए छी की जान गेलिए ओहिमे तोरा विश्वास हो हमरा सबके नहीं हाय दोनों प्राणी में मेल नहीं है घर के कारण है हमरा ला या दोनों के ठीक करबो मिलान कर या जल्दी से ए तू उतर निकल से मेल करब से तू या फर पे या फर दे झूठे की हंसी पार्टी कर रे रया ठिठुन की वाला आय तोरा एगो कनिया के तो विदा क देबी ए कोई न पूछतो तोरा से कह दै छी ए ए झूठ के महारानी कौन देवी आला हमें आय कौन देवी कोनो नहीं निकल जाओ अहाँ के घर के गोसाइया घर फोड़नी देवी वो हमरा देह में आयल घर छल फरनी देवी पहले बुझ लो घर के देवता के है से निकल जाओ तो से घर के देवता के मालूम है नहीं घर पर नहीं जाए हमर देवता है ए तो कथी है ए टिकला हमरा अहिला बेइज्जती करबला एलियै ये कथी बुझै छियै सब गोरा के हम जौआ के जौआ धिया पुता दै छियै तऽ हमरा होइया आ यहाँ बेटा पुतौह के मेल नहि तो अपने मने होई वाह त कहल के अपने मने एकरा कहला से कान में टिन दानी भ जाई तो बात कर अहाँ क्या कहै छी एगो फूल पढ़ि कऽ दऽ दै छियै हमरा 1051 दऽ देब आ एकरा बच्चा भऽ जेतै भाग ए ए कथी फुसलाबै छी अहाँ आँय जाओ पहले अपना है कि नहीं पहले अपना जन्म आलू तक बाद गचो लबरी कही के तो? ये ना करनी रहते गए आय सात जन्म जनाबे हमरा अठीवा सन के बर नहीं भेटतो तोरा। भऽ गेल, हमरा नहीं हाँ, चाही कोई। अठीवा सन के नहीं भेटतो तोरा ए, ओकरा भगाबै कि नहि भगाबै जे 10 दिन बाद जाय वाला छै ने अखने चल जाब हम कह देली बहिन के बियाह सपने रह रह जाय जो नहीं जाए चल चल हे, तारा धुआ माठ से फोड़ देबा हम हाँ हे, चलू ना अहाँके छोड़ दे केला झगड़ा कर छियै चलू चलू हमर चढ़ू ना यहाँ से लग हमर जाए बात याद राखब कह देलिए याद है जाओ वहाँ हम तो मुझे धमकी देते रहिए आइ हो भैया तोरा दुनू में नहीं छलो मेल हाँ तऽ कैला मन देखाबती जिंदगी जियब से छोड़ नहीं देती अगती कथी करिए आय हमरा ऊ पसंद ना ओकरा हम नहीं छी पसंद तऽ केना ते दिन तू आर एकला रहै छलो बाबू के वजह से एकरा बियाह भेल रुकल छी हम एकर बियाह भेलै डिवोर्स पेपर साइन होतै आ छोटा छोटी होतै।